ओ अपने चल सुतले चलो बाहर कनि मैदान कऽ के आबि जाइ छी। कतऽ चलि गेलखिन? तऽ पेट हौरऽ लगलै, लेकिन पेट गड़गड़ाइ छै। किनका कहियै? चलि गेलखिन उठि कऽ कतऽ। हमर ननैदो नहि छथिन घरमे, कने गेलै? हमरा तऽ बुझलो नहि छै कतऽ छै बाथरूम, नहि छै कतऽ। की करियै? आ कोने जाइए, कोने नहि। एतऽ केना बैठिए? कोइ देखतै तऽ की कहतै? लव लोग तारि कनिया जे छै से की केलकै? आ आ आ बाप रे बाप, की करी? कोने जाइए, कोने नहि। हँ, ई बड्ड नीक हेतै। चूल्ही पर कऽ लै छियै, एहिपर कोइ जानबो नहि करतै। अपन अयतै हमर ननैद तऽ खाना बनेतै नहि। बाप रे बाप, आब कनिक पेट हल्लुक भेल जाइए, नहि तऽ लगै छलै कते पेट गड़गड़ाइ छलै। हमर घरोवला तेहन छै, ई नहि हमरा उठा देलतै रहए आ से जाकऽ जे छै चुपचाप चलि गेलै। केहन घरमे हमरा बियाह भऽ गेल जे एगो बाथरूमो नहि छै, कतऽ करू से नहि जाय। आब भऽ गेल हमरा। चलि जाइ छी। बाप रे बाप, भोर भऽ गेलै। बियाहके घरमे लोक थकि जाइ है काम काज करैत करैत। कते काम काज रहै से नहि जाय। चूल्हा चौकी नीप पोति दै छै, राख उठा लै छै। गे मैया, गे मैया, गे माय गे, ई तऽ हगि देने के चूल्हा तर हगि देलकै। गे मैया, गे मैया, बाप रे बाप, ये कतऽ गेलियै भैया हो? मैं हम जाइ छै भैया के कहै ला के आब हगि देलकै घर दुआर में। ओ ओ भैया ओ, केने गेला? की भेल, पागल जैसन चिल्लाइ छै? तऽ बिना मतलब के चिचियाइ छियै हम की? की भेल, बोलबी तऽ। बेल कहलती चूल्हा पर केओ हगि देलकै हन। ओ चूल्हा पर के होलक? हँ, कि जाने गेलै कोन धोचिया जाके चूल्हा पर हगि देलक हन। गेलियै हम राख निकाले के ले जाइ छियै, कन चूल्हा चौकी कऽ लै छियै, देखलियै एते हगने। एते हम तऽ कोन धिया पुता गेलै से वहाँ देख, आँखि में देखे नहि होइ छै तोरा? हम तऽ हम सुतल छलियै, अभी तऽ उठ के गेबे केलियै हम। तर उठिया राति में सुतल छलियै हम। की हगल क्यों? कहीं बुढ़वा के काम होकन, बुढ़बो देखी वहाँ ओनाहिते काम करे होकन। रस राति खुना दबा के रसगुल्ला खेलको हन। हाँ बाबू, बाबू। की बोलो दाई? ए केने छै ने, आबा न। बाज बाज बाज। बाप रे बाप, बाबू तोरा लाज शरम नाम के चीज नहीं हा? की भेलो? की भेलै? चूल्ही पर जाके किया हेक देल हा? आँय? चूल्ही पर जाके हेक देल? मतलब काल क्या खुआ बात? बार बार कहलियै हो एते रसगुल्ला नहीं खा, एते रसगुल्ला नहीं खा, मतलब चाप के तऽ खा लेलक तू एकदम। सब पगला न तऽ गेले हैं तू दुन्नू। पगला गेलियै हम। अरे हमरा कते दिन से पेट बंद है, देखै छी हमरा जहाँ नहीं हो है कते दिन से। तू सब पागल हमरा कह देबे। गई मैं गई, तू ने हगल का तो के हगल के चूल्हा ता? देखो तऽ के अब छोप बात बाजै छै। बाप मत तोरा माथा। सबके लाज शरम नहीं होइ छौ? हम देखै छी रोज जाइ छी गाछी नदी, हम सब बूढ़ सूढ़ के इएह काम करब। तऽ एक दिन राम, तोरा राम, देखबो राम। के लिए चले टाटी के साइड में हेक नहीं आब चलो। तोरा सबके काम छौ, पता लगो केना की भेलो से तू सब बुझबे ना, घर में हम की जाने के। एक सगार तऽ ठीक लगतौ। गरियो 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 दाइ, खूब गरियो। हाँ, हम भी गरियाइए, तू सब नहीं गरियावा। धोचिया के के हगल के ओकरा तो की चूल्ही पर हेक देलको के? चूल्ही पर गेलिए बाप, राम, राख राम। निकाले लेल तो रे चूल्ही तू पर कतऽ गेल छलही? हम तऽ सुति के उठबे रे केलियै। तू काने केना लगै छै? कानून त की हमरा हाथ में लग जात रहे। हाथ में लग गेलो। लग राम जात रहे, राम बच राम। गेलो, राख निकल लगलो। देखिए। पता कर, पता कर नहीं घर द्वार लगले। में। नहीं लगलो ने? नहीं। रुआ वाला पिलुआ फरतै, टाटी में जेतै, जहाँ जेतै। कैसे ओकरा नीक नहीं होतै, नहीं होतै। कोरिया फूट जेतै, फुटतै। पैजा में जेतै, जेतै। टुनकी वाला, टुनकी वाली सब के जेतै। अगला। कहियो ने कथी लगा देथिन दीदी? तऽ गारि नहि देतै तऽ कथी पूजा करतै? चूल्ही पर हेग देलकै ने, आग देह में कथी लगे है? नहीं, हमरा देह में किला लगतै? आब केकरो की पैसा कहै? लागि गेल हेतै तऽ की हेतै? आब कहिए देलकै तऽ कहथिन जे अपन। दे, अहाँ नहि बुझबै, अहाँ के रीति रिवाज बहुत खराब होइ छै। चूल्हा पर केओ हगल जाइ छै? हैं, दे गारि दे आरो। गारि देबै ने तऽ की? दे। हमरा अगर मिल जेतै तऽ ओकर सतपुर खा के हम खा जेबै। खा जेबै। ओकरा कुट्टी कुट्टी काटि के काटि देबै। खा जेबै हम। खा जेबै। क्या अगर करियौ, करियौ, में करियौ। हमरा हमरा तऽ देह में किला लागल, लेकिन बाप कहै रे छी जे बाप। आखिर कोई तऽ जे घिना छै से के सब आदमीए देख ने देलक कयने अगना हेतै, घर के। जानवर तऽ नहि हाँ कयने भौजी हेतै। गरियाओ, भौजी आहो गरियाओ, नीक नीक गारि दियौ। भौजी गरियाओ, गरियते की? कोरिया भौजी फुटि कहै जेतै। जे बोलू गारि कथी ला पड़ै छी? गारि नहि देतै तऽ पूजा करतै ओकरा? तो हैं? तोर बाबू ई बात क्या कहे? गार नहीं पड़ले, गार पड़ते भाई, तू हो गार दा, तू हो कहे हमरा हमरा सब नीक गारि नहीं होइ होतै। छै। हमरा कोनो कारण बुझाइ। सुनू ने, किया नहि नीक हेतै? शराब से जे छै से पड़ि जाइ छै। कहियो नहि गारि देला दीदी के। पड़बे करतै ओकरा, ओकरा ओहिमे पिलुआ फैर जेतै। हाँ, बुझली? नीक नहीं होता, जेनाहिते आगल के हमर चुल्ही तर तेनाहिते चल जेतै टिंग भीतर के ऊपर। चलि जेतै, चलि जेतै। हमर चुल्ही खूब तर गरियौ। आग लग, ओहि चुल्ही पर हम खाना बाबू, बनबै छलहुँ। बोल ना। बात कहै छै, सुन। बोल बोल, सुन दाइ, सुन। हमरा लगे छ अगर देखो गलती केलहुँ हन तऽ बोल ले, स्वीकार कऽ ले, नहि तऽ हमर माथा खराब भेल न तऽ हम बौआ दोसर चढ़ि जेतौ हमर। बौआ, तोहर शपथ, ये। हम बेटी के शपथ, ये। हम एहन कर्म नहि केलियौ हन बौआ। एक मिनट रुकऽ तऽ। आब हम कोनो की भेल यौ? नहि कुछो यौ। की भेल अहाँके तऽ एना किया करै छियै? हम कैला ना। भौजियो बुझा गार देतै ओकरा, हाँ। ताहि दुआरे खराब भेलनि गार दैले उ। गरियाओ कनिया, गरियाओ, खूब गरियाओ गरियाओ। भौजी। ए, जते नया होतै। नया केना एलै हम हन? एहन कैलियै हन, लेकिन हम केना गारि देबै? अगर नहि कहबै तब गारि दैते रहतै, तऽ गारि हमरा लागि नहि कहूँ जाय। ये भौजी। की ये? हे, हमरा बुझा के अहाँ तऽ नहि देलियै। हे दूर जाउ, हमरा ए? सबके अपने जे छै से ई हम चलियो की अहाँ बाजै तऽ भोरे अहाँ गेल छलै झाड़ा फिरै ले? कहू ने हमरा, हम नहि ककरो कहबै। एखन हम जहिया जखन से एलियै हन हाँ। रातिसँ हाँ तऽ हम बाहर एको बेर निकलबो नहि केलहुँ। नहि तऽ हम- निकललियै हन? ना। अहाँ नहि केलियै हन? ना। बाप रे, तऽ गारि तोरा नहि नीक पढ़ने नहि होइ होतै। छै। है जाम आइए। टाटी वाली। गारि दियौ ने, हम तऽ बार बार कहै छियै। हमर कनिया एते सुकुमारी ओहन कह सकै है? तोरा सबके दिमाग खराब भऽ गेलौ हन। गरिया बना ओकरा के हगल कैसे? आइ काल्हि हमर पुतोह एबे काल्हि हन, तो सब किया हमरा पुतोह के परेशान केने माय छै? के माय। हमरा तऽ लगे तोरे पर डाउट लगे हँ। कनिया कहीं बैसे ले। बैठियो। बैठू ये, बैठू। के एना कर, ओकरा कोढ़ी फूट जेतै, ओकरा लकवा धऽ लेतै जे एना केलकै तकरा। बाबूजी नीक काम नहि करै छथिन जे गारि दऽ तऽ रहल नीक छथिन। काम किया नहि करे? अहाँके कहले तऽ लगे है, जखन जखन हम सब गारि दै छी तखन तखन आँय। समझ में नहीं बेचारा आबै। हमरा दालि में कुछ काला बुझाइ हो। जब जब गैर पड़े है तब तक अहाँके देह में लगे है। कोई बात छै तऽ हमरा बताबू ने। की अहाँके बताउ? जब बुझलियै कि जे निकास बास के समय भऽ गेलै, भोर भेलै हन, हाँ तऽ अहाँके उठाबाक चाही, तऽ अहाँ चुप्पा से उठि कऽ चलि गेलियै। हाँ। हमरा पेट गड़बड़ाइ छलै तऽ नहि कतहु भेटलै तऽ हमही कऽ देलियै। हँ। की भेलै हो? आँय? बाप रे की बाप। भेलै? की भेलो बौआ? की भेलै हो? बतबै अरे छी। बोल न, की भेलो? बाबू। हाँ। तू कनि बाहर जा तऽ पहिले। जइयो। हाँ, जाके देखो तऽ आ, दूगो तुम सब चारि फरियादत रह। राम राम राम। की कहियो गे, गलती से मिस्टेक से जोर से पेट खराब छलै, कऽ देलको। गे मैं गे। बाहर बोलहु वाला बात नहीं। वएह से कहै छै जे गारि पढ़ै छी, एकरा देह में कथी ला लगे? तऽ ओकरा बज नहि होइ छलै, लगल छलै तऽ मतलब नया नया ई काम करते। कह अपन बहू के जाके साफ कर दे, जाके तू साफ कर, हम ने साफ ताफ धीरे करबो। पर लगे अपना घर के इज्जत नहीं देखल जाइ छै तोरा? हैं, आ लगले तऽ अहाँके बनि नहि सकै छियै। हमरा माथा दिमाग खराब करै छली जे अभी एते गुस्सा ले रहल छै। जाउ, सब करू, जाउ। मतलब कुछ समझ में नहीं आवे है। जाके जाउ ने, साफ करिए ने। तऽ यहाँ किया बैठल छी तऽ? हम कोना करबै? हमरा चौठारियो एखन भेलै हन, लेकिन अहाँके सोचबाक चाही, बियाहसँ पहिले एगो शौचालय बनवा लेके चाही। आँय, कतहु यऽ अहाँके शौचालय घरमे? ई तऽ बहुत आँय? बात ठीके कहलियै, बहुत गलती कहलियै। अच्छा हे, आइ से एना नहि करब। हमरा बजबै कम से कम, घर में लोग के बजे छै। हाँ, बहिन नहि, हमर बहिन के नहि बोला सकै छियै। अच्छा बैठू, हम ही जाइ छी, आब हमरे करे पड़त। जाउ, लेकिन कतहु बजबै नहि। शौचालय एगो घरमे नहि आई, ठीक हम केलियै। आब शौचालय तऽ बनतै घरमे। बाप रे बा, जे करम ने करू से पूरा लगे है छेड़ने रहा एके बेर। है तऽ बड़ पियर के पर गम गम करे है। की कहबै, आखिर गंदा तऽ गंदे होइ छै। बाप रे बाप, देखै नहि ने है केओ, ओहो देखते तऽ कहते साफ करे जाइ है। बाप रे।